काँट उखाड़ैत उखाड़ैत खेतमे परेशान भऽ जाइ छी। कोनो एहन साल नहि हइ जे काँट एहिमे एतेक नहि जनमै हइ। सब बेर उठाइ उखाड़ि दै छियै आ फेर जनमि जाइ हइ। एहिबेर जे हइ से गोट गोटके जे हइ से काँटके बीछि लेबै। बिरार जे बाग करै छियै ने तऽ बिरारसँ बेसी जे हइ से काँटे जनमि जाइ हइ, रहि जाइ हइ। एहिबेर जे हइ से एको गो नहि छोड़बै। कहुना हाथोमे गड़ि जाइए, ततेक बड़का बड़का भऽ गेलै से माथा खराब भऽ जाइ काँट उखाड़ैत उखाड़ैत। भिनसरेसँ काँट उखाड़ै छी, एक पजा उखाड़ि कऽ धऽ एलियै आ फेर एली गऽ दोबारा। भुखले प्यासे छी, आब करू तऽ करू की, खेत हइ चिकन सन जे नहि जोतबै कोड़बै साफ सुथरा हेतै तऽ उपजतै नहि ने बढ़िआँ जकाँ। आउ बाप रे बाह, कते दम लगबऽ पड़ै हइ। आ गैरो गेल, मन थाकि जाइए काँट उखाड़ऽमे। ई हँसुआ लऽ लऽ जे काटि दै छलियै ने तऽ फेर जनमि जाइ छलै। बिया झड़ि गेल, डाँट रहि गेल, तहीपर जनमि जाइ हइ। एहिबेर जे हइ से जड़िके उखाड़ै छियै हाथ लऽ कऽ, एहि दुआरे कि पूरे जड़ि सहिते उखड़ि जाइ। जन सब कहै छलै हम नहि जायब काँट उखाड़ै लए, हाथमे गड़ि जाइए तऽ भोका जाइए, एना होइए ओना होइए। कहलियै चल भाय हारि कऽ अपने उखाड़ि लै छी। की करियै, रहलै आब कनि दूरा। भोरेसँ खरमटियाके खोजै छै, मिलै नहि यऽ। जइते घुमैत फिरैत कनि बुलडोजर बाबा ओतऽ देखतियै भोज तोज भऽ गेलै, केना की रहलै नहि रहलै। माथा खराब भऽ जाइ ई सब। खरमटिया यौ, तू ओनहर कतऽ टहलै छी? अरे हम अहाँके भोरेसँ खोजै छियै। केला? बुलडोजर बाबा ओतऽ भोज नहि छलै? हँ, भोज तऽ बड़ बढ़िआँ छलै। हँ तऽ भोज बड़ बढ़िआँ रहलै। आ भोज खतम भेलै, काम क्रिया सब खतम भऽ गेलै। हँ तऽ कहलियै घुमैत फिरैत देखतियै, फ्री भेलै तऽ केना की हइ, जाकऽ कनि बुझतियै, भेँट करितियै। तऽ भऽ तऽ गेल, चलू ने भेँट कऽ लै छी कनि। कहै छियौ तते जे हइ से एहिमे जे हइ ई काँटवला जे हइ से जनमि जाइ हइ से हर बेर बिरार करै छियै तऽ जे हइ से इएह सब भऽ जाइ हइ। माथा खराब भऽ गेलै, खेतसँ परेशान छी हम। भोरेसँ उखाड़ै छियै? भोरेसँ उखाड़ै छियै। एक पाजा चलू, धऽ रौद एलियै। रौदो भऽ गेलै, कनि भेँट कऽ लै छी बुलडोजरके, केना की भेलै नहि भेलै। एगो बात बुझै छियै? की? केने तऽ रहै बड़ी भारी भोज लेकिन बुलडोजर बाबा। हँ से तऽ केने रहै। 25 गो आइटम रहै केने। हँ 25 गो आइटम तऽ रहै। खेलियै 25 आइटम अहाँ? आओर हम तऽ गिने नहि सकलियै कते रहै। हमरा तऽ सबसँ बढ़िआँ एहिमे जे हो ने दही लगलौ, बड़ बनल रहै दही, एकदम खुआ जकाँ बुझाइ। कढ़ियो बड़ी स्वाद एकदम गर्दा। कढ़ी बड़ी पूछ मत, हम तऽ दोबारा तेबारा लेलियै, तते नीक रहै कढ़ी बड़ी से। आ झबका 3-4 गिलास पीलियै, बड़ तीन सुन्दर। 4 गिलास पी गेलियै? हँ, तते ओहिमे काजू कतऽ किशमिश रखलियै? पेटमे रखलियै कि कतऽ रखलियै, तते काजू किशमिश ओहिमे देने रहै ने जे मन होइ पीते के पीते रहू, लेकिन पेटमे जतबी अटतै ततबी ने जे पीतै, से बात। लेकिन भोजके कही, एहन भोज एते दूरमे कोइ नहि केने छलौ। नहि से हँ, एते दूरमे। एकटा बात बुझै छियै? की? ई मिठाइके भोजमे हँ झबका आ कढ़ी बड़ी ई तऽ पहिले बेर हम खेने खेलियो। लेकिन हेयौ हमहूँ पहिले बेर देखलियै। ने कतहु देखने छलियै ने। कते भोज खाय लए गेलियै आइ तऽ कतहु नहि देखने छलियै कि कचौड़ी मिठाइ आ ताहिमे झबका बड़ी सब कढ़ी बड़ी सबटा छलै ओहिमे धऽ देने। तऽ ई तब मिठाइ ने आइटम 25 गो पुरलै। हँ, मिठाइके भोजमे पहिले बेर जे हइ से, आ ओहोमे कते बनल छलै तकर तऽ मत पूछ। नहि बनल तऽ रहै खूब। हँ हँ एतेक खेले रहै। ए खाय बेरमे तऽ हमरा तऽ एहिमे तऽ खेबे केलियै। एकटा बात कहियौ? कथी? पानि पियै लए लोटा लोने रहियै ने। हँ। ओहि लोटामे एक झपका लोटा भरि लेलियै। हँ, घरे लऽ कऽ चलि गेलियै। घरैयो लऽ कऽ चलि गेलियै। तब तऽ अहाँ बाजी मारि देलियै। हँ, कहियै ने ककरो, लोटामे लऽ कऽ झपका गेलियै घरे। हे एगो बात कहू? की? अहाँ जे बजलियै कि लोटामे लऽ गेलियै। हँ। तऽ हमरो पन्नी रहै जेबीमे रखलहुँ ने, जेबीमे के पन्नी लोने रहै। कहलियै कि कनि भारी भोज हइ ने, तऽ भारी भोज हइ तऽ हमहूँ पन्नी धऽ लेली। तऽ पन्नी धऽ तऽ देखली मिठाइ खाइत बड़ी मस्त लगै हइ सारके। हमहूँ पन्नी भरि लेलियै आ गमछा लऽ कऽ झाँपि लेलियै आ लऽ कऽ चलि एलियै गामपर। मिठाइ रह? हँ, एक पन्नी एते लऽ गेलियै। पन्नीमे मिठाइ लऽ गेलही? हँ, कैला तऽ कहलकै भारी भोज हइ ने। तऽ एकटा काम कर ने, मिठाइ लऽ गेलही तऽ पूरा खा लेलही कि हेबो बचलो हौ? कनि मनि हइ बचल। दू चारि गो हमरो खियाबियै एहिमे सँ। चलब तब शाममे खायब। हँ चल तऽ। चल चल, भेंट करै छी बुलडोजर बाबा के। अखन हेतौ गाम पर? हँ अभी हेबे तऽ कहाँ टाइम भेलैया। आ चल, आ ई सब जाइ छै बाबा लग भेंट करै लए ने। हँ। तऽ ई नहि कही कि हम चोरा कऽ लऽ लऽ गेलियै। से केना कहब? हँ चल। भोज तऽ कऽ देलियै, आ भोजमे तऽ खर्चा भऽ गेलै बेसी। आ कोन आदमी कते एहिमे डाली देलकै, की केलकै नहि केलकै से हिसाब नहि देखलियै। अभी तक कॉपियो नहि उलटौलियै जे के की देलकै आ नहि देलकै। फुर्सतके अभावमे भोजे तेहन रहै, हम तऽ रहि गेलियै ओहिमे व्यस्त। एकरा देखै छी उल्टा कऽ, फेर दिअ पड़तै ने। जे आदमी सब देने हइ तऽ फेर ओकरो काम काज हेतै, तऽ ओहोमे तऽ कॉपिए देख कऽ ने देबै। एकरा चेक करै छी जे के की देने हइ आ नहि देने हइ। ओना थोड़ी हेतै। मालिक कहे काम करे ला, एते बोझा उठते हमरा पुते। एक तऽ कम तनख्वाह में एते बोझा उठबे। अब जाइ छियै, देखै छियै घरे। यौ मालिक, कतऽ धरबै जरना? तोरा एखन तक इहो मालूम नहि हौ जे जलावन कतऽ धराइ है? आँय धर भैया। भैया रे पठा। हाँ। हमारा तू एना कर। हाँ। एकटा गिलास लऽ ले। हाँ। आ एक गिलास पानि ला पिए ले। पानी? हाँ जो। ठीक। तते काम के लोड रहल ने, पानिओ पिए के फुर्सत नहीं। एली है बात से प्यासल, आ मालिक कहलक पानि आनी ला, खेबो नहीं केली। पहले हम अपने प्यासल छी, पहले पानी पी ले छी हम, ताहिके बाद जेबै। एक पानी लऽ लै छियै आ एक घोट पानी पी कऽ लऽ जाइ छी। इएह पानी। रे पठा। हाँ मालिक, एली। अरे एते देर तोरा लगे हो पानी लाबऽ में? अरे। हाँ। अरे टेंट वाला सबके सामान भेज देलही कि नहीं? हाँ, सबटा भेज देलियै। छुटले नहीं ने कुछो? नहि। बैठ रहै छै लूत सीन। थाकल छियै के बात से आयल छलियै, भूख लागल है। भूख लागल रहे हौ। एना कर। हाँ। जो। हाँ। आ देखी जे काम सब बाकी है। हाँ। से काम सब कर। ठीक। ले गिलास ने जो। जो भोज तऽ कऽ देलियै, भोज तऽ भऽ गेलै नमहर। आब एकरा उल्टा कऽ देखै छियै जे के आदमी कतेक पाइ एहिमे देने है। हाँ। बुलडोजर बाबा प्रणाम। आ नीक रह, नीक रह, बैठ। की सब करै छी? अरे भोज जे केलियै ने तऽ वएह देखै छियै ने जे के आदमी कते देने है, तऽ वएह लिखने छियै ने, तऽ ओकरे उल्टा कऽ देखै छियै जे फेर ओकरा तऽ ओते दिअ पड़तै ने। भोजमे तऽ भऽ गेलै बड्ड खर्चा। भोजमे लेकिन अहाँ जस कमा लेलियै। एहन भोज कोइ केने नहि छल गेल लेकिन। हाँ से तऽ सब कहलक ई बात। की रे? ना, भोज एकदम गर्दा रहा। हाँ तऽ वएह देखै छियै। आब देखिए, टंग पसरा वाला से देने है 151 रुपैआ, इहो देने है। मुँह पैसा वाला देने है 201 रुपैआ। हे मुँह पैसा वाला आदमी बड़ा सुन्दर छथिन ओ। बड्ड नीक लोक। आब देखी, भोज तऽ खेलकै आ 201 रुपैआ एहिमे लिखा कऽ गेल है। जते के खेला तते के दऽ गेल। जते के खेल ततने ओ 200 रुपैआ के खा जेतै। ओहिसँ बेसी दऽ देलकै। ओहिसँ बेसी दऽ देलकै। हाँ। हाँ, बेचारा बड़ा नीक रहै। बोली वचन विचार बड्ड नीक रहै ओकर। बुझलह, एहिसँ अगाड़ी ना इएह हिसाब बारी करै छ? हँ, वएह देखै छियै। फुर्सत तऽ होइ नहि छलैए, तऽ वएह देखै छियै। आ इहो माचिस ई देने हो 51 रुपैआ, 51 रुपैआ देने हो, तऽ चल इहो ठीक हो। आ ई एहिसँ जे अगाड़ी एबै तऽ ई हो सलाइ रिंच, ई देने हो 21टा रुपैआ सार नहीं तऽ 21 रुपैआ। 150 के खेनी है। ई 25टा आइटम के भोज केली आ 21टा रुपैआ नहियो खेला होइत तऽ कम से कम तऽ 10टा मिठाई खेला होइत। एकदमे खेने है। ओहिसँ तऽ कम नहि खेला होइत ना। आँय तू सार कथी सपोर्ट करै छी एकर? कहलियै अगर ई सब छोड़ऽ ने दोसर दिन देख लिहा। कहलियै अगर जे है से तोरा लग आयल छलियै जे कहलियै अगर अथी कुछ पैसा तैसा लेबेके छलै ताहि दुआरे एलियै अगर तोरा लग। अरे पैसा तैसा के काम हो, पहिले हिसाब मिलबै छी। दोसरो दिन देख लिहा। नहीं दौ, जे भोज केली घाटा लागल कि फायदा भेल से नहि देखबै कि ओनाहिते तो जे कहि देबही से मानि लेबै। नहीं नहीं देख लिअ, देख लिअ फुर्सत में देखिहा। हाँ आ तेकर बाद हो ई पेट्रोल। पेट्रोल देने हो 11 गो रुपैआ। आ तेकर बाद हो खेरमटिया। हमरा बाजार जाइके है। ई देने हो 5 रुपैआ। कते? 5 रुपैआ। 5 रुपैआ। सब पूछना जरूरी है। सुन अरे एहिमे खेरमटिया लिखल हो 5 रुपैआ। अरे भोज खाय आयल रही ने? हाँ हाँ आयल रहियै। एम्हर ताकि कऽ बात कर ने हमरा दिस। आँय तऽ भोज खाय लए जे आयल रही तऽ कए गो मिठाई खेलियै? मिठाई एके गो खेलियै। एकेटा तो खेने हेबही मिठाई? हाँ कसम से एके गो खेलियै। एकटा बात है, 5 रुपया थोड़ी देने है। नहीं चुप घर से कमाई पर जीरो देने छोड़ देने चुप। नहीं 10-15 टा से मिठाई कम हेबही खेने। कोन कोन कहै छियै क्रिया खाय कहै छियै एके गो खेलियै। एकेटा खेले? हाँ। पूरी नहियो खेने हेबही कचौड़ी तऽ तो 15-20 टा खेने हेबही। ना 1.5 गो। तो 5 करछुल तरकारी से कम नहीं खेने हेबही। एके बेर लेलियै ओहिसँ दोबारा नहि लेलियै। पुलाव जे रहै तऽ पुलाव तऽ तू ओते खेने हेबही। नहीं मत सबटा मिला कऽ केनाहितो हेबही तू खेने तऽ 150 रुपैआके खेने हेबही सबटा मिला कऽ। भरि पेट खेने रहियै खाली। भरि पेट खेने रही तऽ 150 रुपैआके खेने हेबही। आँय आ तो एहिमे 5टा रुपैआ एहिमे लिखल हो तोहर नाम। एकटा बात बता, कार्ड जे दै है तऽ कार्ड दै है एक आदमी के कि सब आदमी के रे? कार्ड एक आदमी के दै कि नहि? हाँ हाँ तऽ तोरा हम कार्डे ने भेजने रहियौ। हाँ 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 हाँ। तऽ तू तऽ एबे केली, तोरा बाबुओ के देखने रहियौ। हमरा जे है ने भोज खाय लए आयल रही तऽ हमरा खोजैत खोजैत उ चलि एलै। तोहर बाप चलि एलौ तोरा खोजैत खोजैत? हाँ हाँ आँय हाँ। अरे तोरा माइयो के देखने रहियौ। अब नहीं बुझल। हाँ अब हमरा खोजैत खोजैत हमरा बाउ चलि एलै तऽ बाउ के खोजैत खोजैत हमर माइयो आबि गेलै। अने तू एलही भोज खाय लए तऽ तोरा खोजैत खोजैत तोहर बाउ चलि एलौ। हाँ आ तोरा बाउ के खोजैत खोजैत तोहर माय चलि एलौ। आँय ओनाहिते तोरा भोज खाय के रहो तू चलि अयते कि बहाना लगा लगा कऽ? अरे ठीके कहै छी। ठीके कहै छी। एकटा बात कहता, ई 5 रुपैआ जे तो देलही से कोन हिसाबसँ देलही? अरे आ तोहर धिया पुता केना चलि एलौ? हमर माय चलि एलै तऽ अपना दाइके खोजैत खोजैत चलि एलै उ। तऽ तोरे तऽ जे है से बाउ कहलकै जे खा ले भोज तऽ खा ले। माने तोरा दाइके खोजि खोजि धिया पुता चलि एलौ। हाँ आँय हमरे बाबू कहलकै सबके भोज खा ले। हाँ तऽ तो सब खा ले। हाँ कोनो भोज खाय ले उ सब थोड़ी आयल रहै, उ तऽ भोजे लए आयल रहै। खोजे लए आयल रहै? एकटा सुनू तऽ गाँव घर में जे भोज करे कि होटल खोलना रहे जे सब आदमी पाइ देतै आ तकर बादे अथी करतै खेतै। हाँ रे सार तहूँ तऽ तेहने छै। ओकरा से तऽ हम बेसी देने छियै। बेसी कथी देने छी? 11टा रुपैआ देलही आ 1 कठौती खेलही। आँय 11 रुपैआ में होइ है? जते जुड़लै हमरा तते देलियै, जते जुड़लै देलक। ना काल में नहीं देखलियै जे हम ओते खाइ छियै आ ओते खाइ छियै। आ होटल थोड़ी खोल लेलियै? हाँ होटल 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 में खाए तऽ 5 रुपया दे टाइट से खाए। अपनो शरम हुअ के चाही ने तोरा। तऽ तोरा कहने रहियै हम भोज करब। तोरा हम कहलियौ जे भोज है काम धंधा करिहे। आँय एक देबे करिहे कामो के लिए की? काम के लिए बड़ काम के लिए तू रह पीजी तू देखलह जे बुझबह कह न ई अपने जे है से कहलकै जे हलवाई के पीछा पीछा रही है। हलवाई तते पानि ढोल न जे टांग हाथ हमरा दुखाय ओहि दिना। आ कहै एते मतलब तऽ कामो के लिए हाँ पाइयो छोड़ियो देलियै, ओहि लए खिसिया ले बुलडोजर बाबा। एकरा हमरा बुझाय दोसर को कोनो पीक लड़। अपने सब पर झाड़े ने। हाँ झाड़े हो, एक काम कर, ये सब निकलनाइए में बढ़िया हो। देख तोरा कहै छलियै हम केहन चिकन काम करै छली खेत में, काँट उखाड़ै छली, तू कहली चल भेंट करै छी। कहले काम धंधा भऽ गेल, अपना सब भेंट कऽ लेबै। आदमी अपन केला होइ है सब ला ने, देखे रे करे ला ने। हम कहै है सब बात के छोड़, बड़ खिसिया चल अपना सब। ए बाबा जाइ छै हम सब आब। जो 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 दोसरी खाले मिलबा हम। जो देखू सब्सक्राइबर बाबू, एनाहिते होइ छै भोज काज जे होइ छै। तऽ जे हम करै छी से अहाँ सब नहि करब। आधा खाइ छै, आधा बर्बाद होइ छै। ओते चीज नहि देखब जे के कते देलकै आ के नहि देलकै। अहाँ सबके नमस्कार।